जे कोनो बाँझ बहिलाके घरमे पमरिया एलै आ बधैया लिअ ला नहि। हम तऽ कहबै भोला बाबा से, हे भोला बाबा, ओहि बाँझ बहिलाके घरमे एहन आशीर्वाद दह जे सोझे साले ओहो खुशी खुशीसँ तोरा जल चढ़बावता आ धिया पुताके एकदमसँ कननाइ खिजनाइ ओहि घरसँ अतै तब ने पमरिया जेतै। आइ काल्हिके जमाना भऽ गेलैए, आइ काल्हिके जमाना कथी भऽ गेलैए जे बेटाके लोक बियाह करै है आ जखने 2 बरससँ 3 बरस भेलै आ धिया पुता नहि होइ है तऽ हक्कन नोरे कनैत रहै है। खने ओहि देवीके गोहार ला, खने ओहि देवता पितर ला, खने ओहि डाक्टर ला जो, खने धामीके बजा कऽ कोखिया गोहार करो। सबके डर रहै है कहीं हमर पुतहुआ बाँझ नहि भऽ जाय। ताहिके बाझिनके एहि समाजमे लोक कोन नजरसँ देखै छै सब गोरा जनबे करै छै जे कतऽ गेलै हमर साथी रे याठी। हाँ गई या न जल्दीसँ। हाँ बैठी कते हल्ला केने छै। कतऽ तोरा लेट लागि जाइ हो रा? आइ गे अपने स्नो पाउडर घसि लै छै भाई गमे से बुझै छी। अरे हमरा पता छला जे बधैया लिया जाय के है ताहि दुआरे घसि लेलिया भोरसँ। हाँ तऽ हमरो पता छलियै ताहि दुआरे अपन घर वाली वाला सेंट मार लगलियै। तऽ ब्लाउजो कोला ने पहन लेले। ब्लाउज पहने एने सुन। हाँ। एगो बाझिन के पीड़ा कहै छियै बुझला? बाझिन के पीड़ा? हाँ, संगे संगे साथ दिअ पड़त। हाँ देबो की? देबही ना। हाँ। देखी दीदी, एगो बझनिया घर के कहानी है। वही बझनिया के घर में 10 दिना से खाना पीना सब चीज बंद रहे, सब गारा गारी कर पढ़े, ओकरा बेचारी खेनाइ पिनाइ तेजने रहे। कनि ध्यान से सब गोरा सुने जाय जेबै। साथी है गए। हाँ गई। हे सासु मोरा ताना जे मारे नाना दो दई छै गारिया। सासु मोरा ताना जे मारे नाना दो दई छै गारिया। पिया जी बाझिनिया कही हारसानी कालै। पिया जी बाझिनिया कही हारसानी कालै। देखिया सास ननैद ताना मारे आ जे घर वाला जे एक चुटकी सेनूर देने रहे जिंदगी भर के भार उठाबऽ के लागी वह घर वाला ठोठ बहा दऽ कऽ निकालि देलकै। बेचारी बझनिया के आँखि से दहो बहो नोर खसे, आब कतऽ जाय। एगो एतेटा के मोटा लेल आ भूखल पियासल घर से निकलि गेल। आहे कुछ दूरा गेले बझनिया देखला महुआ के गछिया। कुछ दूरा गेले बझनिया देखला महुआ के गछिया। महुआ के देखी बझनिया सोच खैती पानिया। महुआ के देख बझनिया सोच खैती पानिया। देखियौ महुआ के जे देखलकै तऽ मन भेलै कथी जे बिछ बिछ का महुए के पकुआ खा कऽ कनिका पानी पी लेब तऽ आत्मा के रक्षा भऽ जाय। गई दीदी गई जखने एना का महुआ गाछ में हाथ लगबै हे पकुआ में, आहे महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। महुआ जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। या हमासा से जो बझनिया गाछ सुखी जायतै। या हमासे जो बझनिया गाछ सुखी जायतै। बेचारी बझनिया यबा के रहि गेलै। कहते आगे महुआ छुबै तऽ गाछ सुखि जेतै। फेन मोटा उठैले ओहिसँ आगा बढ़ल। आहे कुछ दूरा गेले बझनिया देखला एक पोखरिया। कुछ दूरा गेले बझनिया देखला एक पोखरिया। पोखरी के देखी बझनिया सोचे पियती पानिया। पोखरी के देखी बझनिया सोचे पियती पानिया। जखने पोखरी के देखलकै तऽ मन भेलै गै दैया महुआ खा ही नहि सकली, जाइ छी कनिका पोखरिएमे से एक औंजरी पानी पी लै छी, आत्मा काया तऽ जुड़ाय। जखने एना कऽ पोखरी कात नहि औंजरी लगबै है पानि के, आहे पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। पोखरी जे बोलिया बोलै बोलै छै को बोलिया। हमासा चल जो बजनिया पानी सूखी जायतै। हमासे चल बजनिया पानी सूखी जायतै। बेचारी बजनिया सोचा लागल गई दैया गई दुनिया में हमरा लेखे कतौ जगह नहीं, आब हम कतऽ जा भऽ कऽ रह जाइ छी, जे जलम देने हा जाइ छी बापे मतार के घरे, बाप भाई के दूरा नीपब आ नहिरे में रह। से सोच के अपन घर गेल, मतार के पता नहीं रहे, देखलकै गेट लागल तऽ माय के हल्ला करैया, आहे खोलियौ मैं खोलियौ मैया बजारी के बारिया। खोलियौ मैं खोलियौ मैया बजारी के बारिया। तोहरे कोई खाके जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। तोहरे कोई खाके जनमल बेटी एलियौ तोहर दुआरिया। देखियौ मतार की केलकै, आवाज सुनते गेट खोललकै, बेटी के देखिते धाय पाँजा में पजिया लेलकै। आ बेटी के देखैया कौन अइ, मतार के शंका लगलै गदिया के बेटी झगड़ा कऽ कऽ तनी चलि आयल। पुछिया गे अहाँके सास से लड़ि कऽ एलियै गे, गे कथी लए झगड़ा भेलो, मेहमान संगे झगड़ा भेलो, मेहमान कहाँ हौ। मेहमान के नाम लैते बेचारी बझनिया के आँखि से दहो बहो नोर गिरऽ लगलै। कहलकै माय गे कोन जलम के पाप हम कयने छलियै जे बाँझ भऽ गेली, आ हमरा जकरा तू मेहमान कहै छी वएह मेहमान ठोंठ पकड़ि कऽ निकालि देलकौ। रास्ता में गाछ कहै है छुबे तऽ हम सूखि जायब, पोखरि कहै हम सूखि जायब। माय आब हम कतौ नहि जेबौ, तो जलम देने छै, तोरे टहल टिकौरा करबौ आ तोरे लए रहबौ। एतबे बात बजिते मतार के जीव सनाक सन उड़ि गेलै। कहलकै गै दैया जब गाछ वृक्ष बजै है, घर में पुतहुआ के भरल पेट बच्चा है, कहीं हमर बेटी के छाह लगतै तऽ पुतहुओ नहि बाँझ भऽ जाय। आहे मैया जे बोलिया बोलै बोलै छै तू बोलिया। मैया जे बोलिया बोलै बोलै छै तू बोलिया। बेटी पुतहु बाँझा होयतै। हाँ आगे सखी हाँ गे जब विपत पड़ी है त अपन मताइरो नहीं चिन्ही नहीं गे। विपत जे पड़े है ना त चारू रास्ता बंद भ जाए। हाँ बुझला बेचारी सोचलक कथी गई गई ऐसा नीमन जे कैला ने कमला जी में जाकर कूद के मर जाए, गेल वही मर के लागी आत्महत्या कर के लागी। तो समाज में सब रंग के आदमी रहे है, समाज के आदमी भेटले कहलकै गई मूर्ख गई आत्महत्या तो कैला करबे। मिथिलांचल है, मिथिलांचल में साल भर तक जते पबनी अबै है सब तो लोग सखा संताने ला करे है। आय दुर्गा जी के खोइछ भरे छै वही द्वारा जे मैया आदमी के खोइछ भरे है। छठ परमेश्वरी के हाथ उठबै छै जे सब धिये पुता के लागी। तू साल भर तक पबनी देवता पितर पर निष्ठा राख, जरूर तोरा धिया पुता होतो। आ तहिना तहिना पबनी तिहार केलकै तऽ ओकरा धिया पुता भेलै, आ धिया पुता भेलै तऽ वएह नहिरा रहलै वएह ससुरा रहलै। एहन एहन खुशहाल घर में पमरिया पहुँचै है। यदि पमरिया यऽ तऽ निछार पिछार जरूर दै जाइ छी। निछार देबाके मतलब ई नहि जे 5 10 5 10 में धिया पुता के दुख दर्द सब चीज पमरिया लऽ कऽ चलि जाइ है। एना नहि गेट बंद कऽ लिअ जे हमरा नहि धारैया से नहि कहै जाइ छी। हरेक घरमे जाइ छियै तऽ कहतै कथी हमरा नहि धारैया, तैयो हमसब धरबै छियै जबरदस्ती। गे सखी गे बोल ना कथी भेल गे दैया गे गे एकर मैंके खराब भऽ गेलै। हाँ बाजलो बाजलो बाज बाज। कहाँ ने सुनलियै या कथी कथी जे मनसा दियादनी के घर में धिया पुता भेलैया। आइ के मनसा दियादनी के? हाँ गे। आइ गे सखी जे पौरका दबर तो ओकरा घर में धिया पुता भेले रहै। देखी गई एकरा टेंशन हुई है, कमा के खियते ओकर साई कि तो कमा के खियबी। गे से बात नहीं कहै छियौ, अपना सब के लेल तऽ खुशी के बात है ना। चल ना बधैया लै छी। जबही ना चल ना होते चल। हाँ, अंगना में नाचे पमारिया की दुआ रे बधैया बाधैये। अंगना रे मोहरा अंगना गई सुहान गर लई का जनम भेल रे। ये दाना दे वही पमारिया की किए दाना नदी के दे लाला नारे मोहरा अंगना हाँ सखी गैया आबि गेलै पहुँच गेलै। वाह देखै छी वाह भैया। हाँ गए उहे घर तऽ है। हाँ उहे है मनसा के घर।